ग्रुप उठा के गांव गांव में करता है सब काम। अरे ग्रुप उठा के गांव गांव में करता है सब काम। आ पैसा लेने जाओ तो बन जाता नमक हराम। ये है इंडिया हो लाल लाल बिंदिया, हो ये है इंडिया हो लाल लाल बिंदिया। बाप रे बाप, मौगी सब जे है जब लोन उठावे के समय होए तो लाल लाल बिंदी सेट ले बड़का बड़का आ जाए है कि हे सरकार हमरा लोन दऽ देथिन जे हमरा दिक्कत होइ है क, आ लोन सौखे सौखे उठा लै है क। आ लैत कलियामे जखने गेलहुँ किस्त मांगला घर पर तऽ बहाना मारि देलक, हमरा सैके मन खराब है, हमरा बेटाके मन खराब है क। आँय तरह तरह के बहाना मारि दै छै आ हमरा जूता घिसा जाइ है क, बौआइत बौआइत छिछियाइत छिछियाइत क। बुझलहुँ तऽ ई तऽ उएह पैर भऽ गेलै कि अपन दऽ कऽ बाबू बाबू कहनाइ। ये बहिन ये ये बमा पुरल दीदी ये आइ गे दाइ, गैसो के आइए खत्म होय के छलै है। आँय एहि जरना नहि रखले रहतियै रह तऽ कथी पर खाना करतियै रह, बनैतियै रह। ताहि दुआरे ई लकड़ी सब तोड़ि लै छी, साँझमे भनसा करब इएह पर। टुटबो नहि करै है। 2 दिन बारिश जे भऽ गेलै से सब जरना भींग गेलै, एकोटा जरना सुखल नहि है। कहलियै हम अपना दुल्हा के यौ ये बमा पुरल दीदी ये बज्जर खसक गिरा देली हमरा, अखन हमरा हाथ गोड़ टूट जात रहे। ये दीदी ग्रुप वाला सर आबि गेल, ग्रुप वाला सर आबि गेल। हां जब दैया के दैया हमरा हाथ पर तो पाइयो कौड़ी नहीं है। आइए हम 2-3 महीना से ग्रुप लोन नहीं भरलिए है। ये दीदी कत्तो से भरबे हम ग्रुप लोन ये? ये दीदी सुनू ना, आ 2 महीना से हमहू नहीं भरने छियै, हमरो यहाँ किस्त बाकी है 2 महीना के। आइए ये की करिए, कत्तो जाइए अपना से घर चलू? घर नहीं हम जेबे, घर जाम तो पकड़ा जाम, केते बेइज्जती करतै, पैसा नहीं भर देखे छियै, आइए, बात बोलैत रहै कहाँ दूर छै। कहै कि लहास करल रहै अंगना में, आ तभियो ग्रुप वाला सर पाई लऽ के चल जाइ है। आ हमरा पास तो एको गो रुपया नहीं, की कहू, हमरा अपने गैस खत्म या। ये बोले दिया कथी? घरे जाम सर चल जेतै घरे, देख ले त अपना दुनू के ऐसे बुनिया की कर, दुनू के चलू धान के खेती में नुका जाइ छी। चलू ने का, चलू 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 ये दीदी। जल्दी सलमा। हाँ, ये। देखिया के दैया। बाप रे बाप, बाप रे। हमरा से ऐसे डर लग जाय छै कुछ कहि के। जल्दी सलमा, हम आइ घुमाय डर लागैया। देख देख त कोनो खचावे दीदी। ये लछतरपुर वाली, ये कोन पाप लागल जे हम लान उठा के टीवी ले लिए। ओहे हीरो साँझ देखै छी, ओहे हीरो के भिनसर देखै छी। आँय? जल्दी नुकाओ ना, कोई देख ले। नुकाइ छी। ये देख लेतै तऽ तेरहो दशा करतै अपना सबके। लोन अपना सबके बड भारी पड़ि गेल। कखन गेल हन पुतौआ आ से नहि कहे लागै छै कि हमरे सटले रहि जेतै कि की करतै से नहि कहे। बथानियो से अपन जीतू नाश्ता सब कऽ के आ सेहो नहि एखन तक एलै हन। कखन की करतै से कोनो चैक नहि छै, अकेले अपन टिटियाइ छी एतऽ। आब की करू नहि करू से नहि किछु नहि पारत। एहन हम देखलहुँ हन पुतौआके एते देर हम जीतू दबाई के अयली तू गाछी से। कोई है? कौन है? ए कौन है, कौन है? बोलिए। लाओ ग्रुप का पैसा, लाओ हम बाप पालू, आप ग्रुप लिए हम पैसा देंगे। ए कौन लिया है, कौन लिया है? तो पुतौ लिया ना है। कौन तो ओकरा बाती करिए ना पकड़े तो हमको क्या ये तो आखिर में उसका ससुर हुए ना आप। हैं? हुए तो हम क्या करें? नहीं पैसा, पैसा हम नहीं देंगे, हम कहाँ से देंगे? हम नाम लिए ऐसे देंगे। तो कहाँ गया पुतौ, कहाँ गया पुतौ आपका? कहाँ गया? की कर रहा धन क्या काट हैं? ये लोन वाला जो ग्रुप वाला लोन उठा लिया आ छोहर मोहर कर लिया है आपका पुतौ, आ अखन तक 3 महीना का पैसा बाकी है। देखू सर, हाँ। हमरा यहाँ किछु नहीं कह सकै छी। कुछ काहे हम नहीं क्यों करेंगे? जाती है? कुछ काहे नहीं करेंगे? काहे करेंगे? आप तो उसका ससुर है ना। हाँ तो हाँ, तो ऐसे क्या? आज भी कुछ करेंगे हम। हमको क्या करिएगा? जब आपका पुतौ यहाँ पर नहीं है तो घर का मालिक आप हुए ना, हैं? तो हमको मारेगा तब ना पुतवा से मालिक हो गए, क्यों नहीं? क्या मालिक? हम वो सब नहीं जानते हैं। हमारे प्रेजेंट में जो आदमी घर का गार्जियन रहेगा हम उससे पैसा लेंगे। पैसा दे। कलवा हम पैसा देंगे, हम क्या देंगे? हम लिए हैं से हम देंगे आपको। पैसा नहीं देंगे आप, हैं? लबा लबा कीजिएगा। गया है हमको पुतवा जानम तोड़ दे के लिए। ऐसे नहीं मानेगा, ऐसे नहीं मानेगा। इधर आओ, इधर आओ। कब तो छोड़ दे के लिए? छोड़ने के लिए ऐसे नहीं छोड़िएंगे, जब तक हमको किस्त का पैसा नहीं मिलेगा आपको हम नहीं छोड़ सकते हैं। जैसे हम थोड़े लिए बात क्या लुआ, हम लिए सब बात के है। क्या समझ लिए यहाँ गुरु वाला का छुतिया समझ रहे हैं? चुतिया नहीं था तो क्या है? अरे हम लेबे नहीं किए तो हमको क्या पाना है? छुतिया समझे आप, छुतिया। जब तक ये आपका पुतौ नहीं आएगा यहाँ पर, पैसा नहीं हमको, ए, दबा दे, मर जा रे। इसका पैसा नहीं देगा तब तक हम छोड़ यहाँ से दीजिए जाएंगे छोड़ नहीं। दीजिए रे। बजाइए आप, खबर कीजिए पुतौ को, खबर कीजिए। गांव घर के मौगी मर्दाबा सब बकरी 1000 खोल लैया आ धान खेत में छोड़ दैया धान खाइ ले। आय लोक सबके एको रति शरम विचार नहीं होइ छै। देखे जा, देखे जा, देखे जा। आय एतबे दूर घुरियाइत रहे बकरी सब, एतबे दूर, एतबे दूर। आय जाहि दिन ई अपना आँखि से पकड़ा गेलै ने ताहि दिन तऽ सोझे घुट्ठी छोड़ा देबै हम, बकरी के घुट्ठी छोड़ा देबै। आय ये दाए, आय देखे जा, देखे जा, आड़ि पर चढ़ि रहल यऽ बकरी। आय शरम विचार नहि होइ छै, बकरी के खोलि के छोड़ि देलक, अपने गाछी वृक्षी में रहल गाछ पर चढ़ै। आय एतुका लोक सबके नहि कुछ कहै छै से बुझै है। एक तऽ एहिबेर धान नहि भेलै पानि के वजह से। आय पानिए नहि बरसि रहल छै तऽ की धान हेतै? आ देखै छ, आ ताहिके कारण पूरा खेत में देखा खाली खर भऽ गेलै, खर भऽ गेलै। सब धान जे बियान करतै सब धान के चापि देलकै, बियान नहि कऽ पाबै है धान सब। आय चाहै छी हेतै तऽ बोर्डिंगे से पटा के आ पानि लगा देबै एक अछार, आ तकर बाद खर मरैवला दबाइए छीट देबै, ठीक रहतै। एते जे कमायब तऽ हमरा पारे नहि लागत, पारे नहि लागत। केहन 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 समय जुग चलि एलै से नहि कहि। ये छतरपुर वाली कोई भनभना रहल है ये। हाँ ये my डर लागैया। ई ने हो जे पकड़ा जाए। हम करिए भैया सब धान के धांगी धांगी कऽ देने ये। बाप रे, ई धान खेत में उल जाइया बकरी के लऽ कऽ, अपने रहैया कतौ, बकरी रहैया कतौ। आहि रौ तोरी बहिन, ई के है मौगी रे बाई? हाँ छपकुनिया काटने है धान खेत में। अरे बाई हमरा तऽ बुझाइ है हरियरी काटे लए आयल छलै, हरियरी काटे लए आयल छलै। एकरा चोटा पकड़े दे पहिले, चोट तोरा सबके की होइ शरम विचार। आय ठार गाय गाय मोटकी मौगी सब रुक, आइए तऽ हम तोरा सबके हम देखाबै छी। ठार ठार ये मोटकी मौगी, ये ये मौगी, तोरा हमरा धान खेत में की करे लए गेल? धान खेत में की करे छली की? हम अहाँ सबके धान खेत में एहि दुआरे नुकायल छली है कि हम अरे तोरी बहिन बामापुर वाली अहाँ ये अहाँ के सुझाइ नहि दै है, आँख में मोतिया बिन धोले रखा कि कोर फूट के रखा दे। अरे तामस में एते में चलि एलियै ने, लोक के चिन्ह नहि पाबै छी हम। जखन के हमर बीपी हाई भऽ जाए तखन के हम तऽ लोक के नहि चिन्हब। एगो बात बताउ, अहाँ धान खेत में की करै छलियै? अहाँ के बताबै छी ना, अरे लोन वाला जे है ना से पाइ लेवे ला हमरा सबके खोजि रहल है। हाँ ताहि दुआरे हम सब धान खेत में नुका गेल छी। अरे तोरी बहिन, हाँ लोन वाला के डर से ये आउ ना, अरे लोन वाला के डर से हाँ बुझ। आ ये के है? ई नक्षत्रपुर वाली। ओ आये भाई, ओ भाई ये रे भाई, भाई शरम विचार नहीं होइ छौ। है हिनकर कोनो घास उस काटे छलियै ने, हम तऽ नुकायल छलियै खेत में। घास कटू आ नहि कटू भाई, एकर अथी लाभ धाक नहीं होइ है। आइए ग्रुप उठबैत काल में उठा लै छियै, आ भरैत काल में धान खेत में जाके नुकाइ छियै। हाँ, अब कथी करियै, 2 भाग। महीना से किस्ती नहि भरलियै ये। बिना यहाँ मतलब के सोच अहाँ हमरा चला सबके मारलो। तऽ देथिन तऽ 2000 रुपया ही ने देथिन ने, किस्ती भरि दै छी। कथी के हमरा से कहलू कहियो से हम अहाँके दऽ दू? बजरे हम खसा अहाँके देबै। से छी आइ बजर रकमा धरा देबै, साँय कहै छी। तोहर कहाँ? हाँ। अखन ते अहाँ ससुर के फोन करै छी, रुकू। अखन ते बजाबै छी। नहीं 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 भाई, तोहर नहि भाई, हैया रुकू, बजा के तब अहाँके बेइज्जती करबै। ये दीदी आब की होतै? आब तऽ भंडा फूटि जेतै। भंडा फूट जेतै तऽ ससुरबो बढ़िया से बात कहतै। हाँ हाँ बाप रे, कतऽ नहि करथिन फोन ना? हाँ हाँ ठीक है, ठीक है, ठीक है, आबा। हाँ हाँ ठीक, हाँ हमरा खेते पर हौ। हाँ हम चुने लाल बजै छियै। हाँ ठीक है, जल्दी आबा जल्दी, हम अतै तोरा पुतहु के घेर के रखने छियै। आबा। एक नंबर के दोगला कुटुआ आबा। है। आँय? आबै जा। हिनका पेट में बात आबै जा। नहीं पहुंचैया। तोरी बहिन। भागू भागू। कतऽ भागबै यहाँ से? कतऽ भागबै? आबै दियौ तकर बाद हम अहाँ ससुर के कहै छी। आँय? तोरी बहिन। उठा के ग्रुप लग टीवी या सी फ्रिज लगबैत काल में होइया। आँय? आ भरैत काल में अथी कर तऽ हिनका कैला करे जा फोटो ऐसे जेना कहाँ बुझाइ छी छै छथि, हाँ? एहे गुरु बड़ा सर छथिन तेनते गुरु बड़ा सर रही नहीं रही हमरा धान खेत में किया पैसलो किया अरे पैसलो हम सब एक तो नुका पानि के वजह से धान नहीं भर रहल या हाँ? बियान जे धान करतै से बियान नहीं केलक तऽ अखन तक। बियान करे नहि करे हमरा सबके कथी लए सुनाबै छथिन डाँड़ कथी लए तोड़ि दै छै धान के डाँड़ के डाँड़ अरे हम तोड़ि देबै सब कोनो बियान कुछो करतै नहि कहियो करै छलियै खेतमे नुकायल छलियै कोनो फाट। नहि करै छलियै पर हिनकर घर फाट। करै छलियै बुढ़बा तऽ बात चरचराय लगलै सोझे धपकी बात करैया हमरा लग बात धान काटैया अब तऽ बुढ़बा हमर अइतै तऽ यहाँ पर बाप से रे भागू ना, बेइज्जती भागू तऽ ना। करबे करत आ बुढ़बा के 10 गो बात हमरा कहत बुढ़बा 10 आबै दहक पहिले तकर बाद तोरा सबके बतबै छिया चलिए सर चलिए। देते हैं चलिए दिखाइए जल्दी चुना लाल है हाँ से हमको फोन किया था हाँ हाँ वो धान खेती में पकड़ के रखा है बुझिए बुझिए चलिए ना दिखा हाँ? देते हैं आपको कैसी औरत सब है हे चलो चल ओ काका तू मिल गेला हाँ। बढ़िया गेला मिल गेला ओ यही या तो देखा मछली है प्याज का पुतोह। यही मछली देखिए प्याज का पुतोह के कारनामा देखा है उठा हम भाग बम्बई उठाओ वाली नहीं छी हम छी चौड़ा पट्टी वाली हाँ, हाँ, खेला उठा दिया तुम। हाँ। आ, ई हुआ लछदरपुर वाली हाँ, है ना एकदम एकदम सही बात उठाओ उठाओ अहाँ के उठाओ छियै यहाँ के छियै अरे हम गुरु वाला हुए। छै अरे तोरी बहिन हाँ। यानी कि यहाँ के डर से ई सब निकल है हमरे डर से ही भागल घुरती है गाछी बिरछी धान खेती में घुसी आ जाती है अरे हैं? वाह। आ, ई रखी हुई है लछदरपुर वाली हमको 4 महीना का किस्त का पैसा अरे आ, तोरी ये रखा हुआ है 3 महीना का किस्त का पैसा अरे अरे वाह। वाह बुझे आ, जखने बूता गुरु वाला आ गया है कि घर छोड़ के सब बाद में भागता है एकरा एकरा कुछ कहियो हमरा में हमरे इहे- मारला इहे छन चस्का गुरु वाला। बनी। आ, हम एक कहीं नंबर नहीं खेला छलियै करा भैया। इसका ससुर क्या कहता है लहरा गया है मेरा पुतो अरे बुझे तोरी तो हैं? कहाँ से मिला कहाँ से मिला पुतो जना पुतोह होते ना तू भगला हमरा पूछ के नहीं गेलकै फाट ई शौक से फाइन टीवी गरानी उठा के पी गेला फाट ला शरम नहीं होइ छ ऐ, एकरा कारण हम मारि खेलियै। पैसा लाओ जल्दी चुकता बदली सर हाँ कहलिए हमरा यहाँ दुइये महीना के किस्ती ने हाँ 4 महीना का 4 महीना के 2 महीना के देन छली दुइये महीना के है ना फिर हमको सिखाती है हमारे पास पूरा रजिस्टर अरे है भाई। पूरा रजिस्टर है बैग में अखन कहै छनि कि हाँ। कहली अथी हम एना अहाँके थी ना तऽ एके महीना के किस्ती नहि देले छी अहाँ कहै छी 3 महीना के ओ मीठी मीठी बात करके रोग ताइन बोले है आ कांक तर के छुरी कलर में मारे है से बात नहीं होगा एने, है एने, है क्या सुनू, सुनू। कहली गुरु वाला सर हाँ अहाँ जेना जेना कहबै हाँ। तेना तेना हम करबै लेकिन लोन हमरा माफ हट के रहो हट के रहो हम दूसरा मर्तबा नहीं है कि बात में पतिया जाएंगे चाचा जी है ना गुरु 4 महीना के किस्ती बाकी है हमरा चचा कहलू आँय बुझ आ 4 महीना के की कहलियै 4 महीना के किस्ती बाकी है हाँ। इन्हें भरि देथिन ना हाँ हाँ एना करू ना हाँ। अखन हमर बहू नहीं है हमरा घर पर चलू ना 2-4 दिन आहे सुति रहब हमरा लग केहन बात बोले हाँ रात के बढ़िया लगतै क्या बोल रहा है क्या बोल रहा है ये क्या बोल रहा है वो हमरा कहे 4 महीना के किस्त भर दियो बोलिए तोरी बहिन। सेहा बात ही मोदी कह रहे हैं हमको हाँ दे आपको सब कुछ देंगे लेकिन मैं लोन माफ कर दीजिए तोरी बहिन। बुझिए एक नंबर के अथी बेसिया लोन नहि देबै लोन नहि जा आ पूछ के देला टीवी लगा बा किछु लगा जला कि नहीं जला हम चल ऐसे भरा नहीं आयल होगा। भरैया। हमरा लोन लेते वक्त में जो है कान बाज के ले लिया कि हमको जो है दुकान खोलना है बेटी का बियाह करना है ये करना वो करना है अरे आप चल। सर हम सब पैसा ले लेना तो गहना बना ले लिए गाना बना लिए ना हाँ। तो हम ठीक है। एलसीडी ले लेलियै सर उसको पेरिए और टीवी देखिए और गहना पेरिए ठीक है चलिए आप कहाँ आप कोनो उपाय नहीं है हमारा ये ऑफिस में जो है आप लोग झाड़ू लगाइएगा और वहीं पर रहिएगा चलिए छतरपुर वाली अब बर्तन सब ले माजो। जाइए ले सर जाइए सर एना नहि करू ले जाइए अरे हमर से हमर अकेले रहि जायत हाँ हाँ से आखिरी कुछ नहीं करेगा ठीक करैया ठीक करैया भने लऽ जाइए भने लऽ जाइए एहन एहन के देखलियै दर्शक बंधु अखुनका युगमे लोन लऽ लेत प्रेमसँ खुशीसँ टीवी लगा लेत कोइ किछु करत गहना गहला लेत आ ओहि कारण तगेदाके वक्त आबै छै तऽ रुकायल फिरल घरमे ताला मारि देत आ कहत जे नहिरा गेलै कोइ धानमे रुकायत कोइ कतहु रुकाइ छै टाइम टेबुल पाइ भरनाइ नहि पार लागै छै जेहन गलती हमर पुतहुआ केलकै हन तेहन गलती अहाँ सब नहि करब ई कते खराब होइ छै से हद से फाजिल होइ छै खराब इज्जतके कोनो सवाल नहि रहै छै लैबेमे तऽ बड बड लागै छै दैबेमे बड कष्ट होइ जेतै अथी भऽ रहल छै आ से एखुनका युगमे जे हमर पुतहु गलती केलक हन से अहाँ सब कखनो नहि करब।